जय मिथिला, जय मैथिली। 4 दिसम्बर पटना चलू सब गोटे, आन्दोलन छै, एकरा सफल बनाउ कि सरकारके नजरिमे हमर राज्य अबै, हम अपन अधिकार भीख नहि अधिकार लऽ कऽ अबियै। आओर सङ्गे ई चीज ज्ञात हैत, आब हमर सबके तऽ जेना तेना जनरलमे जिन्दगी बिततै, लेकिन अबैवला समय अबैवला भविष्यके जनरलमे नहि धकलबै, ताहिके लेल उग्र आन्दोलनमे सहयोग करी। B J P, Congress, R J D, J D U सब अहिना होइत रहतै, लेकिन आब एकेटा संकल्प अइ, जाकऽ आन्दोलनके सफल बनाउ, ताहिके बादे हमरा अहाँके राज्य पूरा हेतै। आओर जनरलमे नहि धकलबै, पलायन नहि करऽ देबै, मिथिलामे रोजगार देबै, मिथिलामे सबकिछु हेतै। ओहिके लेल बस एकेटा संकल्प, भीख नहि अधिकार चाही, हमरा मिथिला राज्य चाही। मिथिला राज्यके बिना मिथिलाके विकास सम्भव नहि छै। जय मिथिला, जय मैथिली।